हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। जितियामे जे ओठगन होइए ओ जानकारी लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ, अपने लोकनि सभसँ साझा करै छी। ताहिसँ पहिले सभ गोटेके मैथिली गीतमाला चैनल परमे सभ गोटेके हार्दिक स्वागत करै छी। ई जानकारी मिथिला पञ्चाङ्गके अनुसार जे अछि ओ अपने सभसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ, तऽ सुनल जाउ। ओठगनके शुभ समय जे अछि से 4:45सँ लऽ कऽ 5:15 तक अछि। 4:45 बजेसँ लऽ कऽ 5:15 बजेके बीचमे ओठगन करब 6 तारीखके, 6 तारीखके भोरे, जाहि दिन व्रत शुरू हैत 6 तारीखके ताहि दिन भोरमे। आ कहलखिन हेँ पण्डीजी जे सूर्योदय होइसँ 1 घण्टा पूर्व ओठगन कऽ ली, ओकर बाद नहि किछु करी। तऽ 5:15 बजे सूर्य उदय भऽ जाइ छै, ताहि दुआरेसँ 5:15 बजेसँ पहिले से ओठगन कऽ लेब। ई अछि ओठगनके शुभ समय, बहुत शुभ समय अछि 4:45 बजेसँ लऽ कऽ 5:15 बजेके बीचमे। इएह जानकारी छल ओठगनके शुभ समय, अपने लोकनिसँ साझा केलहुँ। ओठगनमे अन्नके प्रयोग कम करै जाइ जायब, ओ ठीक रहत, प्यास ओहिमे कम लागत। नारियल पानि, ग्लूकोज, चाय पानि तऽ करबे करब, ड्राइ फ्रूट लेब आओर बाँकी अन्नके प्रयोग नहि करब, से निवेदन रहत। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।